बिल्कुल। ये तो अपना मन भर लेता है नचनिया के साथ में सो के। हम कहाँ जाते हैं? हम माँ बाप के साथ रहते हैं। तोरा नहीं रखबा तऽ मादर चोद के बेटा हम। इधर चलो सुनिए, चंद्रा। इधर सुनिए। दोसर शादी आप क्यों किए? पहले हमसे डिवोर्स ले लेते, उसके बाद आप दोसर शादी करते, चाहे 10 शादी को तोर करिए। परेशानी छै, हमरा हमरा हो गया अभी तक कोई रीजन, मतलब कोई रीजन नहीं दिख रहा है कि आप मुझे रखिएगा, ठीक रीजन नहीं दिख रहा है। आप दोसर विवाह भी कर लिए, दोसर शादी कर उस लड़की को रख रहे हैं और तेसर लड़की के साथ में आप लगे हुए हैं। तीनों टंकी हम कब तक झेलेंगे? अच्छा, तोरा कोई चीज मना केलियो? आप नहीं मना किए, ठीक है। तो अभी चलो हमरा घर पर चलो। फिर तोरा नहीं रखबा तऽ मादर चोद के बेटा हम। इधर चलो सुनिए, चंद्रा। इधर सुनिए, आपके घर पे तो जे अभी यहाँ हम शूटिंग के जगह पर छियै, तो एलो यहाँ अथी करे ले तऽ चला जायज बात छै। तू हमरा घर पर चला, यह बात रिकॉर्डिंग होइ छै, ई बात हमरा घर पर बोलियो। आप मुझे एक बार तोरा हमरा तोरा हम रखे के लिए हर फरन पर तैयार छै। तोरा मकसद की छै? आप पहले दोसर शादी क्यों किए? एचडी हमर केतनो शादी करबे तोरा कोई तकलीफ नहीं होई। जब पहले शादी जब किए तो आप मुझे घर ले गए? तो जेबो अभी। सुने नहीं, पहले शादी किए तो हम हमको घर ले गए, क्यों नहीं ले गए घर? पहले मुझे घर पर रखना चाहिए ना, हैं? तो अपने हमरा बिना शादी के हमरा घर पर अपने नहीं गेली? तो अपने के लिए तो किस ले गए थे? एक दिन के लिए गए थे, आप मुझे ले गए थे, आप मुझे ले ठीक गए। छै, फेर 2-4 दिन अब जिंदगी भर के लिए दोसर चला। शादी आप क्यों किए? पहले हमसे डिवोर्स ले लेते, उसके बाद आप दोसर शादी करते, चाहे 10 शादी को तोर करिए। परेशानी छै, हमरा हमरा कोई परेशानी नहीं छै। तो नहीं परेशानी है ना? बिल्कुल नहीं। ये सुने, हमें सबके रखे के लिए तैयार छी। हमें ना 10 गो में नहीं रहेंगे, हम 10 गो में नहीं तब तो रहेंगे। नहीं रहबो तब हम तोरा पर तब कार्रवाई करबो। हाँ कीजिए तो, कार्रवाई कीजिए ना। हाँ, बिल्कुल करबो। कार्रवाई कीजिए। ठीक छै। कार्रवाई कीजिए, मुझे उससे ठीक। कोई एतराज नहीं। ओके। मुझे आपसे फैसला चाहिए, मुझे 2-3 गो कौन साथ सी में फैसला नहीं छै रहना बोलो? चाहिए। अभी बोला की फैसला छै, वीडियो बन छै बोलो। देखिए मुझे पहले डाइवोर्स दीजिए, ठीक? के हम दिया डाइवोर्स तू देबो? आप दीजिएगा ना, आप मुझे छोड़े हमने हैं ना, किए देबो छोड़े हैं डाइवोर्स, आप। किए हम देबो, हमरा किसके तोरा रखे के मन छै। जैसे दूसरा शादी करके आप मुझे अलग कर दिए, ठीक है? नहीं, गलत उसी बात तो उसी बोले से छो। पहचान होता है कि दूसरा शादी किया, हम अलग हो गए, समझे? हमें तोरा अलग जो लड़की घर नहीं बसी है, पहली लड़की घर नहीं बसी है, दूसरी लड़की घर में घुसा ली। अच्छा। कहाँ के नियम है बताइए? तोरो बात बोलना जायज छै, लेकिन हम तोरा से कहाँ संतुष्ट अथी छियै, विपक्ष में छियै, तोरा तऽ हम पक्षे में लड़ै छियै। आपके पक्ष में डाइवोर्स वाली बात करो, डाइवोर्स हम किए देबा तोरा? का नहीं दीजिएगा? किए देबो हम ये तोरा? सुनिए, किसी हमर मन दिया नहीं, नहीं। नहीं, सुनिए, आप मेरा तोरा देख देख मन रहे छौ हैं, देख रेख कर रहे हैं, अगर पहले तोरा बताइए ना। देख मन छौ तो दो। एक मोबाइल दिए खाली, अब क्या दिए हैं? 1 साल हो गया, क्या दिए हैं? एक मोबाइल नहीं दिए हैं, और क्या दिए हैं? कुछ नहीं दिलियो। नहीं, नहीं दिए हैं। तो फिर नहीं दिलियो तब नहीं दिए तो तो हमरा मुझे- पत्नी कौन लायक से हमरा चुका लाय रहल छो? शादी शादी के तो पत्नी नहीं है, डाइवोर्स जब तक नहीं होता तब तक आपकी पत्नी है, सीधी हाँ, बात। नहीं देबा, कहाँ नहीं। जाइएगा? तोरा जहाँ देख जाना है छौ। चलिए। तो दे दो समझे? डाइवोर्स। हम कैसे पहले दे देंगे? पहले लड़का देता, पहले लड़की नहीं देती है। नहीं, हमरा गलती आप कर रहे हमरा हैं तोरा ना। नहीं जे छोड़े के बात खत्म। काहे नहीं छोड़िएगा? हम नहीं छोड़बो तोरा। नहीं छोड़िएगा तो सबको छोड़िए। केकरा छोड़बे? हम केकरो नहीं छोड़बे। काहे नहीं छोड़िएगा? तोरा कोई दिक्कत कोई परेशानी हो तो तब हमरा तू कुछ काहे काहे नहीं दिक्कत होता है? काहे नहीं दिक्कत होता अभी है? तू अपना घर पर छी, आपकी माँ मुझे अपना फोन घर पर करके रहो। गाली देती है। जब 10 हमरा लाख घर पर एबही तोर दिक्कत सिक्कत हम जना जीवे ने नीम के रोटी खेबे। 10 लाख रुपया काहे आपसे मांगा है? 10 लाख आपकी माँ बहन क्यों मांग रही थी कि 10 लाख रुपया नहीं दोगी तो हम दोसर बेटा की शादी करवा देंगे? मेरे पास रिकॉर्डिंग है। अच्छा। ठीक है, रिकॉर्डिंग है। नहीं दोगे दूसरा शादी कर लेंगे। यही शादी का मतलब क्या है ना, क्या आप समझ लिए? अगुआ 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 बोलते क्या तनी सिलेंडर देन बंसी बगल छिट्टा अपने बैठे गरीब लोग से। एने आबू ने, एने वीडियो बने वीडियो छै। बन रहल छै। आबू ने, ए तऽ आबू ने। महाशय जी, अपनहिए के नेतृत्व में शादी भेलै ने, आब अपनहिए प्रूफ करियौ जे हमे हमरा ई केतना रुपा देलकै, हम एकरा से केतना पैसा लेलियै। रुपा तऽ हमे आइ तक तऽ झूठ नहि बोलै छियै। हाँ, सत्य बात बोलियो। कैस के तंग आवाज में। हाँ। रहले बात 2.5 लाख रुपा में। हाँ। ठीक। हाँ। हमने झूठ कभी नहीं बोले छी, ठीक। ठीक छै, ओके बात। 2.5 लाख रुपा लेलहो, जाके तू ही दुनू जाके बियाह कर लो। हमे तऽ गेलियो ने बियाह में, तोरा बियाह पैसा के देलकै? तोहीं देलबै ने? हाँ, रुपा तऽ हाँ दे। ई जे कहै छौ 10 लाख रुपा देलकै। झूठ बात छै। 10 लाख नहीं। 10 लाख मम्मी मांग रहा था हमको, बेटा के दीजिए नहीं तो हम दूसरा दूसरा शादी शादी कर देंगे। शादी और के बाद सुना एक बात। देखिए हमको ये 2-3 गो में रखेगा, हम इसके साथ में हमको मतलब 2-3 गो में रहना पसंद नहीं है। सीधी सी। शादी शादी होता है, शादी कोई खिलवाड़ नहीं है। इसके लिए शायद शादी खिलवाड़ है। बिल्कुल, ये तो बिल्कुल। अपना मन भर लेता है नचनिया के साथ में सो के। हम कहाँ जाते हैं? हम माँ बाप के घर में रहते हैं। एक दिन मेरा नंबर ब्लॉक करके रखते हैं, मुझे एक पैसा खर्चा नहीं देते हैं। और 3 एक शादी करके रखे, दोसर लड़की के साथ में घूम रहे हैं, समझ कर रहे हैं। आपका जिंदगी है, मेरा जिंदगी ना है। आप ही जिंदगी जी सकते हैं। चलिए फिल्म अच्छा को बात समाप्त है। कीजिए।